भाषा के मरबाक खाली अगर हम क्रियापद बदलि दै छियै, ओहि शब्दके जेना हम तौनीके चादर लिख देबै, सोहनाइके छेला लिख देबै, तऽ मैथिलीके जे अपन संस्कार छै कि अहाँके ओकर मरबाक खतरा नहि बुझाइया? पहिल सवाल अहाँसँ यऽ। दोसर सवाल नवीन जी आ प्रदीप जी से यऽ कि मैथिलीमे स्पेशलिस्ट कथाकार छथिन जे खिस्सो लिखै, कहानियो लिखै, कवितो लिखै छथिन आ नाटको लिखै छथिन। स्पेशलिस्ट आलोचक छथिन जे खिस्सो लिखै छथिन, कविता लिखै छथिन। मुदा हम अपन समझ जे हमरा बुझाइया, स्पेशलिस्ट नाटककार नहि छथिन। मैथिलीमे हानुष, आषाढ़ गाय दिन तै लेवलके नाटक अखन तक नहि लिखल गेल। तऽ एहिके पीछे अहाँ सब कोन कारण तक देखै छियै कि लेखक या रचनाकर्मीके दायित्व बोध नहि छै या ओहि टाइपके विजन नहि छै या की समस्या अहाँ सब देखै छियै? दूटा सवाल। अहाँ अपन नाम कहियौ। जी, हमर नाम प्रणव, प्रणव हमर, प्रणव हमर नाम। धन्यवाद। बड नीक अहाँके प्रश्न छल, जकर उत्तर पहिने ही ओ दऽ चुकलथि। सबसँ पहिने तऽ हम क्षमा मांगब विदित जी से जे हम हिंदी के रोटी खेने छी, लेकिन माँ मैथिली में साँस लै छी, हमर साँस ओही में चलैया, नहीं जाती। दोसर बात जे एकटा शांत सरोवर में एकटा पत्थर फेंक दियौ, हिलकोर मारे लागै छै। हमर परिवर्तन शब्द प्रत्येक वक्ता बाजलथि, सब वएह कहलथि। ठीक, कतेक नीक नवीन कहलखिन जे हम भैंसुर आ बाबू एक संग जा रहल छी आ चाहै छी जे कि लिखी जे घोघ तानि लिअ आ तखन ई चीज चाहै छी। साहित्यमे परिवर्तन कतेक भए रहल छै। गाम घरमे गोसाई घर भए रहल छै मार्बलके, हम चाहै छियै साहित्यमे जे कनिया हमर जे छै से गोबरसँ नीप रहल छथिन गोसाई घर। तऽ परिवर्तनक की लहरि तऽ सब ठाम छै, सब स्वीकारै छथिन। आ जहाँ हिनकर प्रश्न जे छनि, ओ शब्द जे तौनी छनि या किछु, बहुत नीक प्रश्न, बहुत नीक हमरो समाधान भेटल। ओ जे कहलनि, हमर कविता 75-80 के बीचमे राष्ट्रभाषा संदेश, प्रयागसँ एकटा पत्रिका निकलै छल, हिंदी साहित्य सम्मेलन।